एखन हमरा संगे बिहार के सूचना जनसंपर्क सह जल संसाधन मंत्री संजय कुमार झा जी छथि और लगातार जे छै से जयनगर से आइ भोर में हिनकर दौरा शुरू भेलनि हेँ। कमला के दुनू तटबंध जे छै से एखन अलग अलग फेज में एहि पर मिट्टीकरण, ताहिके बाद जे छै से पीच रोड के बाद कतेक बेर हमरा सब इंटरव्यू में केलहुँ हँ, तऽ की केना काज प्रगति पर छै? बैराज के काज सेहो शुरू भऽ गेल छै। बैराज के काज शुरू भऽ गेलै हँ, ओतऽ हम बैराज देखलियै हँ आ 2 सालके ओकर टारगेट छै, क्योंकि ओ बड़ा टेक्निकल काज छै और पानिओ आबि जाइ छै आ वर्किंग सीजनो कम होइ छै। मानि लिअ फ्लडके टाइममे तऽ काज भऽ नहि सकै छै, तऽ लेकिन 2 सालमे काज कम्प्लीट भऽ जेतै। आ ओ बैराज बनलासँ ओहि बेल्टमे तऽ सिंचाइयोके एवेन्यू क्रिएट भऽ जेतै और कंट्रोल्ड वाटर एतै। एखन ओ जे बियर छै बहुत पुरान, लास्ट टाइम अहाँ देखने हेबै जे ओवरटॉप कऽ गेलै पानि ओहिपरसँ। आओर जे इम्बैंकमेन्टके काज छै ओ तऽ एकदम मन प्रसन्न करैवला छै, एहि दुआरे कि एहिठामके पॉपुलेशन 4 महीना 5 महीना फ्लडके टाइममे रातिमे सुतै नहि छलै आओर डिपार्टमेन्टोके लोक परेशानीमे रहै छलै कि कखन टूटतै की टूटतै। एते अलर्टनेसके बादो टूटै छलै कि सम्भव नहि रहै एते पैघ इम्बैंकमेन्टके अथी केनाइ। आओर जर्जर स्थितिमे सेहो रहै इम्बैंकमेन्ट, जे हमसब स्टडी करेलियै ताहिमे जे आयल रहै, कहियो बनल हेतै। तऽ आब जे ई काज शुरू भेलै हँ, नवम्बरसँ काज शुरू भेलै हँ एहिपर, आओर फरवरीमे हमसब बात 3 महीनामे साइजेबल काज भऽ गेलै हँ आओर एहि जून तक इम्बैंकमेन्टके मेजर काज भऽ जेतै। एहिपर जी एस बी जे कहै छियै हमसब, सेहो एहिपर टारगेट हम ओहे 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 चीज इएह सवाल छल जे चूँकि पहिलका जे छहर छलै, पछिलो बेर अपना सब बात केने, बड़ा स्लोपिंग छलै, लेकिन छहरके आब जे भरि रहल छै से जे ठाढ़ भऽ रहल छै, तऽ की दुनू साइड जे छै से कोनो सपोर्ट लगतै या फेर जँ 3-4 महीनाके तुरन्त बाद एहिपर जी एस पी देबै तऽ जँ अबैवला जे बरसात छै ताहिमे साइडसँ धोखड़तै या नहि? नहि नहि नहि, ओकर दुनू साइडमे सेहो आधा मीटर ओकर एम्बैंकमेंटके फ्लैंकके ईटा दऽ कऽ करैके बात छै। आ दोसर कम्पैक्शन भऽ रहल छै, हम तऽ एखन देखबो केलियै हँ। ओ कम्पैक्शनसँ ई हेतै जे अहाँके पूरा माटि बैसि जाइ छै आओर जहन गाड़ी चलतै एहिपर एतै तऽ पूराके पूरा ओकर स्कोप नहि छै। आब एहि 80 किलोमीटरमे तऽ ओ स्कोप नहि छै। आब एहन कोनो प्रलय आबि जाय तकर तऽ नहि कहि सकै छी, लेकिन नॉर्मल जे एतऽ वेलोसिटी जे वाटरके छै ताहिमे दिक्कत नहि हेतै एतऽ। चूँकि ई हमर अपन जे छै से निजी मांग कहि सकै छियै, इंटरेस्ट कहि सकै छियै, बीचमे पुल लगातार जे छै पछिलो बातचीतमे हमसब कहने रही, तऽ हमरा लगैए जे कमलाके एहि कात आओर एहि कातके भदवारमे एकटा पुल दऽ कऽ एकरा एकटा संजीवनी देल जाय दुनू कातक। पुल बहुत जरूरी छै आ बहुत दिनसँ डिमांडो छै लोकके आओर बहुत दिक्कत होइ छै। आओर आइ तऽ हम एक डिफरेंट अथीमे आयल छी, लेकिन निश्चित रूपसँ सरकारमे एकरा हम टेकअप करबै एहि विषयके, कियाकि बहुत पैघ पॉपुलेशनके एकर फायदा हेतै ई चीज। एम्सके की केना तैयारी? एम्सके तैयारी तऽ छै। देखियौ, एकटा बात हम बता दै छी आ बड़ा इम्पोर्टेंट बात छै ई एम्स, हम फेर रिपीट कऽ दै छी आ हम कोशिश करै छी ईमानदारीसँ जवाब दैके। ई एम्स बिहार सरकारके भेटलै नरेंद्र मोदी जीके द्वारा। ई बनतै कतऽ? एकर डिमांड सहरसासँ रहै, एकर डिमांड भागलपुरसँ रहै, एकर डिमांड मुजफ्फरपुरसँ रहै, एकर डिमांड सासारामसँ रहै, सब जगहसँ डिमांड रहै। बनतै कतऽ ई तय केलखिन नीतीश कुमार कि ई दरभंगामे बनतै, कियाकि पटनाके बाद दोसर सबसँ पुरान मेडिकल कॉलेज दरभंगा छै। ओ तय केलखिन एम्स बनतै। आब ओहिठाम एम्स बनि रहल छै, ओकर प्रक्रियो शुरू भऽ गेलै हँ आ हमरा लगैए जल्दी ओहिमे काज शुरू भऽ जेतै। एकटा अंतिम सवाल जे एहिठुनका जे लोक सब लोकल सब छथि तिनका सबक सवाल छनि जे अप्रोच रोड जे छै एहि शहरसँ, चूँकि ई पक्का सड़क बनि जेतै तऽ एकर किछु व्यवस्था कऽ रहल छी अपने सब या नहि? तऽ भऽ सकै जल संसाधनके तऽ एकटा लिमिटेड मैंडेट छै, ओ जे काज हम मैक्सिमम कऽ सकै छी कऽ रहल छी। आब ओहिमे अलग अलग विभागके सेहो कनेक्ट करऽ पड़ि सकै छै। बहुत बेसी एकरा हेवी ट्रैफिक टाइप किछु बनबैके कोशिश कयल जेतै कि ऑल्टरनेट रूट सेहो छै अहाँके, लेकिन आब कतऽ कतऽ ओकरा बेसी हमरा बुझाइए टेक्निकली बुझऽ पड़तै। अप्रोच रोड किछु बनि जाय लोकके, लेकिन हरेक जगहसँ अप्रोच रोड देबै तकर प्रॉब्लमो हेतै अथी पर, जते हम कॉमन सेंससँ बुझै छियै। लेकिन आब जेना जेना ई बनि रहल छै तऽ जे इशूज एतै ओकरा हमसब रिजॉल्व करबै। Mithila painting institute full fledged कहियासँ शुरू भऽ जेतै? आओर एहिमे लास्टो टाइम डिग्री कोर्सके बारेमे अपना सब बात केने रही जे एखन जे 6 महीनाके कोर्स छै तकरा बढ़ा कऽ 2 साल जे छै से एकटा कोर्स कयल जाय। एहिपर हम 2 दिनके बाद अहाँके बतायब, कियाकि जल्दिए ओकर तैयार भऽ गेलै हँ आ हमरा ख्यालसँ क्लास तऽ शुरूओ भऽ गेलै हँ, किछु किछु कोर्स शुरूओ भऽ गेलै हँ, लेकिन फुल फ्लेज फंक्शनल हमरा लगैए 1-2 महीनामे शुरू भऽ जेबाक चाही ओहिठाम। आओर निश्चित रूपसँ जे जे ई इंस्टीट्यूट छै, मैथिल समाज कृतज्ञता ज्ञापित सेहो करै छै आ ई मधुबनी पेंटिंग, मिथिला पेंटिंग आइ तक तऽ नहि छै, तऽ आइ तक तऽ किछु रिकोगनेशनके लेल किछु नहि भेलै। ई तऽ नीतीश कुमारके देन छै जे रिकोगनाइज केलखिन मिथिला पेंटिंगके, इंस्टीट्यूट बनेलखिन, ओकर सर्टिफिकेट भेटै से केलखिन। आइ आर्यभट्ट यूनिवर्सिटीसँ सर्टिफिकेट भेटतै आओर बिल्डिंग बनि कऽ तैयार छै। तऽ ताहि दुआरे जल्दिए हमसब प्रयास करबै जे खुद मुख्यमंत्री आबि कऽ उद्घाटन करथिन एकर। बहुत बहुत thank you. तऽ ई छलथि हे संजय झा आओर बहुत रास जे छै से विषय पर बातचीत केलथि हे। फेर जे छै से आगाँ हमसब आओर दोसर विषय पर जे छै से बातचीत करब। ताधरि सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।